सब आदमी लाइन में रहो ना। ऐ, सब पूंजी का तू ढूस करबी, बुझली ना? सब दिन ये तू राजनिवास तोड़ तोड़ के एकटा खाइ छी और तालाब कतऽ से जेबो खाइ। ठीक छै, खाता में लिखे दो, खो। मालिक, पहिले अपने खा के चेक करबै तब ने लोक के खिएबै। रे ले, खो। हाँ भाई। हाँ, एगो पान दिअ, पान। 80 सेंट पान लगाओ। कनि बढ़िया से देबै। अरे, रामलाल का दुकान है ई। और नहीं, कोनो अरे गरे का दुकान है? शांत बैठिए ना, मिथिलांचल का पान दुकान है, जाओ। एगो पान दऽ। हल्ला क्या करने? हाँ, पान दुकान है, हम असगरे पान दुकान पे बैठा है, असिस्टेंट भी है। पैसा पकड़ो। हाँ असिस्टेंट, पान लगाओ, पान लगा। लगा रहल छी मालिक। जल्दी करू ना। हाँ। के आदमी लाइन में जा सीधे काम लायक के आदमी नहीं जी तू, लेकिन फेंकना है। पाइलियो ना मालिक, जल्दी जल्दी ना। पैसा लावा ना। हाँ, दऽ रहल छियौ भाई, किया पान घबरा लगाओ। रहल छै? अरे, कतऽ से जे ग्राहक चले ले, कोनो मेला तेला छै की? मालिक। है तेरी का पान दले ले लिया ने यार, कते भीड़ लगेने छियै, हमरा के एक मिनट खड़ा छी, चल। ओ लुरि नहि यऽ, जल्दी जल्दी देबै, एते भीड़ भए गेल। अरे, घर के दुकान नहीं छै, रामलाल के दुकान छै। ए। हाँ। हटा, चल, हटा जल्दी फटाफट, भीड़ में तो पैसा छियै। हाँ। ए, निकल। बौआ, हमरा स्पेशल पान ला। ए, जा, पैसा जा, ला। मिठा तिठा नहि। ले, एगो पान हमरो। देबी तब ने पैसा लेबी रे। अरे, घर के दुकान नहीं। एगो हमरो। रोह ने, पहिने लिहन दे, तोरो मंगा दो। रामलाल के दुकान छै, पहले पैसा तब सामान। पैसा ला। एगो हमरो दियो ने पान। पैसा दिए ना। तो देबै तब ने। ले पैसा, ला। लगबै पैसा। छै पहिने। कते भीड़ भए गेल छै, एक दिन में 700 खिली पान बेचै छै। अरे रे, दुकान छै। बड़ एते मुल्का बजै छी तू। हाँ। अल्लाह, जल्दी स्पेशल मालिक। पान ला। कटे तो पान दे, अपने के नहीं देब। ए, पान दे, जल्दी दे। हां, जल्दी जल्दी दियो। पान ला ने बौआ, स्पेशल पान। ए असिस्टेंट, पान लगाओ। मैं के पान हमरो मंगा दे की? आ, रुक जाओ। अरे गे रे के पान दियौ बुझै छी। मालिक एकरा। अले, पान ले। हाँ, पैसा ला, जाओ। ए, पान पहिने खेबो, नीक लगतो तहने देबो। हमरो पान। मैं के पान हमरो मंगा दे न गे। हमरो बेटी के दे खिली। लगा ले, देखी जा। हमरो पान दा न हो। एक खिली हमरो बेटी के दही ना। ए, धिया पुता के लोग पान खिबे जा। ना ना, हम खेबै, हम खेबै, हमरा मालिक, एकरा तो पकड़ू कनी, हमरा उतरऽ दियौ एहि पर से। अले, जाओ, पैसा ला, पैसा ला। थू, पान निको नै छै मैं। एगो मालिक। चल मैं, चल, नहीं खेबै। मालिक, रुकू न कनी, हमरा उतरऽ दियौ। अब पैसा ला रे। पैसा दे के देबो। मैं चल पान नहि लगी। गेलियै, नहि नीक लगलो। गे सुन तमर, कतऽ चोरौलही? मालिक, सबटा अहाँ बात में लगल छलियै। बाप रे बाप। सबटा ई चोरा लेलक तखन से। हम नहीं चोरेले कुछो। भैया, मालिक, सबटा दोसर देखियौ। दोकान मे लेने रहियै। ए, गाम घर, गाम घर से आबै छी वही खातिर, ए सुधरबे खातिर। मारै सब जगह पुलिस को फोन कर। हम किन लिया किन? कतऽ किनलियै? ला। अरे, मोय दुकान में किन बजर खसुआ। ओहि दोकान मे लेने रहियै। सबटा अपना दुकान से चोरल। ए, फोन हम बजर खसुआ, हम ओहि दुकान में किन लिया। मारी तऽ हमरा बेटी के। बुढ़िया अरे अरे, नहीं मालिक। हमरा बेटी के दोसर दोकान मे मोबाइल लेने रहियै। सब ले तो बजर खसुआ। ए, चल। हम किन के लाबले बजर खसुआ। मालिक, हम चलू, भैया, चलू। फोन कर, फोन करू उसी चल। अरे, ए, अरे, हमर मालिक सबटा सामान के दै। हम लबले। ए, बस हमरा समझ ले। नहीं, हम तो हमरा बेटी के हाथ पकड़ियो तऽ पहिले हमर बात सुन, तोहर बेटी हम देखलियो चोरबै चोर सबटा। चोरबै छै। पुलिस का फोन करे। लियो। फोन करियै, मोबाइल लाउ मालिक। ए, भागि गेल अहाँके, अहाँ तऽ छोड़ि देलियै ओकरा मालिक अहाँ। सामान तो बच गया ना? सबटा बचि गेल मालिक। अरे, आपके जैसे असिस्टेंट होना चाहिए, धन्यवाद। ठीक छै अगर मालिक। अहाँ नहीं रहतिया जे सारा दुकान चोरा लेतिए। महाग जुएल चोर रहे, चोरनी सब मैं बेटी धंधे या करे जे चोर के। एहने के आपने आबत में दुकान पर। आज से तुम्हारा 15 टका हो गया डेली का। चलिए, बैठिए। चलू मालिक। अरे बाप, धन्यवाद। असली असिस्टेंट है यार, 15 टका तलब हो गया। बाप रे बाप, गांव घर से आता है चोराने के लिए। मालिक गलत बहुत चोरनी सल तुला। अगर अहाँ आप के बात में फंसा लेलक हमर सबटा चोरबे छलै तऽ हम देखलहुँ जात कहलहुँ हमरा उतर दिअ। अगर आप नहीं रहते तो सारा लोटिया गोल हो जाता आज। तनख्वाह पर ध्यान देबै मालिक। 15 टका पर डे। ठीक ठीक। जे कोई न करे से कमाल। तू करे रामलाल। रामलाल।